दुख ज्ञान भैया गुरु बाबा का सुमरण। विद्या के दाता सरस्वती का सुमरण, गौरी के पुत्र गणेश का सुमरण, उमापति यो महादेव का सुमरण, हरे यो मेरा पावन सुत का सुमरण, दुर्गा काली महाकाली का सुमरण, सभा के बीच धर्मराज का सुमरण। शिरोमणि श्रोता बंधु, ए हमारी माँ बहन बाबू भैया सब, चले पुरस्कार की ओर। आप हैं रोहित कुमार, ये रोहित कुमार जी ग्राम पररी बेनी बाबा स्थान सहरसा के निवासी हैं। श्रद्धालु अभी मुंबई से यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। श्रद्धालु की ओर से श्रद्धा की साथ भरी उदार दिल से शानदार 51 रुपए की पुरस्कार आए हैं। और आप ही संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब, आप ही सत्तो यादव पिता नचारी यादव ग्राम श्रीपुर पोस्ट कलिकापुर भाया भादेपुर जिला मधुबनी। श्रद्धालु की ओर से श्रद्धा की साथ बड़ी उदार दिल से शानदार 101 रुपए की पुरस्कार आए हैं। थाना मधेपुर जिला मधुबनी, सत्तो यादव ग्राम पिता नचारी यादव ग्राम श्रीपुर पोस्ट कलिकापुर थाना मधेपुर जिला मधुबनी के निवासी हैं। 101 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। और आप ही संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब, वर्षा कुमारी पापा हैं जितेंद्र यादव ग्राम अटरी थाना लोकही जिला मधुबनी। 101 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करे। और आप ही संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब, ये श्रद्धालु गूगल पे से भेजे हैं 21 रुपए के। प्रकाश आर्मी ये बटराहा सहरसा के निवासी हैं। ये प्रकाश आर्मी बटराहा सहरसा के निवासी हैं। 21 रुपए की पुरस्कार भेजे हैं ओम प्रकाश जी। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। और आप हैं साक्षी वस्त्रालय लोकही, साक्षी वस्त्रालय लोकही की ओर से श्रद्धा की साथ बड़ी उदार दिल से शानदार पुनः 201 रुपए की पुरस्कार आए हैं। एक बार श्रद्धालु के नाम पर जोरदार ताली हो जाए। भगवान श्रद्धालु की मनोकामना को पूर्ण करें। मां सरस्वती परिवार में बाल बच्चे को सद्बुद्धि सद्ज्ञान दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखें। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनकी समस्त परिवार की जय हो। और आप ही कुंदन कुमार पिता सूरज यादव ग्राम सलखुआ थाना सलखुआ, जिला सहरसा। ये कुंदन कुमार जी की ओर से शानदार 51 रुपए की पुरस्कार आए हैं। ये श्रद्धालु अभी कालका हरियाणा से यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। हे हो भोला बाबा भंडार के भरिए दी हो। हे हो भोला बाबा भंडार के भरिए दी हो, ज्ञान के दीप सरस्वती जलई हो। आये तन से नहीं भूलता, मन से नहीं छोड़ता, आयुष्य में सवैया सेवक कह दी हो, सेवक के मन की मनोरथ पुरई हो, बिगड़ल काम कभी मल बनई हो। शिरोमणि त्रोदा बंधु हीरा मोती डाली सजा के भगत बाबा के द्वार जाय छै। भगत बाबा हीरा मोती के पान नहीं दै छै। पजियार बाबा के द्वार जाय छै, पजियार बाबा मिट्टी उठा के नहीं दै छै। ओझा गुनी के द्वार हीरा मोती जाय छै, ओझा गुनी झाड़ फूक नहीं क्या दै छै। कहबै किया कवि लिखलखिन है, बरसा बिनु सागर कौन भरे, बरसा बिनु सागर कौन भरे, लक्ष्मी बिनु आदर कौन करे, माता बिनु धीरज कौन धरे, श्री राम बिना दुख कौन हरे। वर्षा बिनु सागर कौन भरे, जा तक वर्षा ऋतु नहीं आवे छे बाबूजी ता तक महानदी महासागर नहीं भरे छे। लक्ष्मी बिनु आदर कौन करे, जकरा पर लक्ष्मी सदा सहाय है ओकरे मान सम्मान समाज में होई है। माता बिनु धीरज कौन धरे, एक मां ये जे प्रत्येक दुख कष्ट के सह लिये धीरज बह लिये। श्री राम बिना दुख कौन हरे। बार बार हम परमेश्वर ठाकुर जी के जकरा पर दया छे कृपा छे ओकरे कष्ट दुख के भगत पजियार ओझा गुनी देवी देवता डॉक्टर वैद्य हरण करे छे। आ जकरा पर भगवानक कृपा नहीं छे, ठाकुर जी के कृपा नहीं छे, ओकरा कष्ट दुख के कोई भगत पजियार ओझा गुनी देवी देवता डॉक्टर वैद्य हरण नहीं करे छे। हीरा मोती पर भगवानक कृपा नहीं रहे, ने भगता बाबा पान दै छे, ने पजियार बाबा मिट्टी उठा के दै छे, ने ओझा गुनी झाड़ फूक के दै छे। सादल डाली के घुरैनी हीरा मोती अबला ध्यान से सुनबै। आहे डालिया ये हे बिचारी डलिया, आहे घुरई ने। अहे आबै छै बिचारे, आहे आबै छै गिरही। जाओ जाओ। साजल डाली के घुरई ने हीरा मोती अबला गृह भवन आबै छै। बाबूजी गहबर के ओसार पर बिचारी दुखियारी कोई जे फिरियाद नहीं लेलकै गहबर के ओसार पर डाली के राखि दै छै। अपन दिन रात के सोच के सिर पर हाथ ला गहबर के ओसार पर काने, भगवान एहि संसार में सब दाय माय के फरियाद होइ छै, सब दाय माय के फरियाद भगत पजियार ओझा गुनी देवी देवता लै छै। हम केहन अभागिन छियै जे कोई भगत पजियार ओझा गुनी देवी देवता हमर फरियाद नहि लै छै। बिचारी गहबर के उसार पर जार बेजार काने। चले पुरस्कार की ओर। आप हैं धर्मेंद्र कुमार मंडल, ग्राम झलारे के निवासी हैं धर्मेंद्र कुमार मंडल, ग्राम झलारी, थाना ग्वालपारा, जिला मधेपुरा। ये श्रद्धालु अभी गुजरात से यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। नीरज कुमार, केवल कुमार, ये श्रद्धालु हरियाणा करनाल से यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। श्रद्धालु की ओर से 11 रुपए की पुरस्कार आए हैं। और आप हैं अमित कुमार, दादा श्री दादाजी श्री धनेश्वर प्रसाद मंडल, ग्राम पोस्ट झलारी, थाना ग्वालपारा, जिला मधेपुरा, बिहार। श्रद्धालु अभी गुजरात से यह कार्यक्रम लाइव देख रहे हैं। श्रद्धालु की ओर से 51 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। और आप ही सज्जन वृंद श्रोता बंधु अमित कुमार जी, ये अमित कुमार ग्राम पोस्ट झलारी, थाना ग्वालपारा, जिला मधेपुरा, पुनः 21 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया। प्रिय नंदन कुमार जी, ये प्रिय नंदन कुमार जी, रियांश कुमार, रिया कुमारी, नंदन यादव, ग्राम परसाहा, थाना सलखुआ, जिला सहरसा के निवासी ही श्रद्धालु की ओर से 21 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद। नीरज कुमार के ओर से 11 रुपए की पुरस्कार आए हैं। और आप हैं प्रकाश कुमार सत्यनारायणपुर, श्रद्धालु की ओर से शानदार 11 रुपए की पुरस्कार आए हैं। श्रद्धालु को बहुत बहुत धन्यवाद, लाख लाख शुक्रिया, बहुत बहुत साधुवाद। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। सज्जन स्रोत बंधु, बिचारी दुखियारे गहवर के उसार पर काने, आंख से आंसू बिचारी दुखियारिन के गहबर के उसार पर गिरे जार बेजार जी काने रहे। श्रोता बंधु, बिचारी दुखियारी जी काने रहे। सज्जन बिचारी दुखियारी के कानब सुन के बूढ़ी सास अंधी बहिरी जी रहे। बिचारी के बूढ़ी सास अंधी बहिरी उल्टी में खड़ी रहे। उल्टी में जे बिचारी दुखियारी के सास खड़ी रहे, अबला के कानब के सुन लके बूढ़ी सास उल्टी से आवाज लगावे, अपना पुतोह को कहे, कन्या दुल्ही की वाला जे अल्लाह के तरह गहबर के उसार पर कानी छो। डाली सजा के भगत बाबा के द्वार गल, भगत बाबा पान दल का। पजियार बाबा के द्वार गल और पजियार बाबा मिट्टी उठा के दल का। ओझा गुनी तोरा झाड़ फूक क्या दल का, कह दल का जा तोरा कोई से बेटा बेटी है ता किया कानी छुकी भेला। हीरा मोती के जे सास कहे रहे से हीरा मोती के ननंद रहे घर में। हीरा मोती के ननंद घर से निकल के एले आ ओसार पर से अपना माई के कहे, हे गे माँ, तू जे बझनिया के कहे छी जे भगत पजियार ओझा गुनी फिरियाए देलक, किया अल्लच के तरह कानी छो। भगत पजियार ओझा गुनी जब फिरियाए लेती है, अल्लच के तरह बझनिया गहबर के ओसार पर कानबे करती हो। एकरा कोई से बेटा बेटी है तो ई बाज छौ बाज। अपना बझनिया बांझी बनलो भैया, बांझा बना दिल को। अपना निपुतरी बनलो भैया के निपुत्रा बना के ए वंश खानदान में दाग लगा दिल को। ए बझनिया के कोई से बेटा बेटी है तो ई बाज छौ बाज। हीरा मोती के बुढ़िया सास अपना बेटी के कहे, बेटी तनी दौड़ के हमरा लगिया। दौड़ के हीरा मोती के ननंद चले ले my लग। My बोल की कहे छी? कल के हमरा सूझे नहीं है आंख से, तनी झाड़ू ला हमरा हाथ में तू बढ़िया से पकड़ा दे। बाबूजी ननदी बैरनिया झाड़ू लाइव के my के हाथ में पकड़ावै छै। हे बाबू सो जहिना हीरा मोती के बुढ़िया सास के हाथ में झाड़ू जाइए, वही हीरा मोती के बुढ़िया सास अंधी बहिरी चमक के गहबर के वो सार पर चढ़ जाए। एक बेटा बेटी पुत्र पुत्री संतान के कारण हीरा मोती के बुढ़िया सास अपना पुतोह के बाल झोटा पकड़ के धरती पर गिरा दै छै। एक बेटा बेटी पुत्र पुत्री संतान के कारण हीरा मोती के, हीरा मोती के बूढ़ी सास आ बोरानी के my